केकरा लए एतेक हम राजपाट लगा कऽ रखलियै? कहै छै 7 बेटा राम के, एको ने काम के। आइ हमर बेटा केहन भऽ गेल, पुतहु तऽ पुतहु, बेटो हमर कसाई निकलि गेलै। ओ भगवान, आब हम कतऽ जेबै से नहि जाय। केहन कसाई हमर बेटा। काकी, कोन छियै ये? कहाँ जा रहल छियै? बौआ, आब हमरा लेल दुनिया में किछु नहि छै। कहीं जा रहल छै, जहाँ तहाँ भटैक आ ओन्ही मरि जेबै बेटा। केहन बात काकी कऽ रहल छी? केहन चिकन घर दुआरि यऽ, बेटा पुतहु यऽ, सब यऽ, आ ओ रहैत में जे छै से अहाँ कहै छियै मरि जायब। ई उ हैं केकरा लए महल अटारी बनेलहुँ? केकरा लए अरजलहुँ भरि जीवन? हैं, कहियो नहि अहाँ सबके देखलहुँ जे कहियो बढ़िआँसँ साड़ी नुआ कोनो चीज कऽ कऽ। कक्को के देखलियै उएह अन्न तीमन बेतरे जे चलि गेलै दुनिआँसँ। आ आब जाकऽ सुखके दिन आयल, बेटाके बियाह केलहुँ, पुतहु आयल, तऽ आब जाकऽ जे छै से अहाँ कहै छियै मरै लए जाइ छियै? बौआ, हर इंसान अपन सोचै छै जे एक दिन गाछ लगबै छी जे एक दिन बुढ़ापा के सहारा है, लेकिन वएह गाछ जे छै से कांटा बनि कऽ आ चुभऽ लगै छै। तऽ तहिना हम बेटा के पोसि पालि कऽ एते बड़ा केली, आ जब बियाह भेलै, जब घरवाली एलै, तब की सिखा पढ़ा देलकै जे ओकरा बात पर आइ आइ हमरा ओकर बहु एते गारि दैया, पीटैया, मारैया, आ ओकरा लायक हमर बेटो गंजन करैया बेटा। ई तऽ घर घर कहै छै, घर कहै छै, घर घर देखा एके लेखा। ई तऽ घर घर में अखन साउस पुतोह के जे छै से लड़ाई झगड़ा होइ छै, गारा गारी होइ छै। एहिके मतलब कथी जे देह अहाँ त्यागि देब, जाकऽ मरि कटि जायब? केहन बात कऽ रहल छी? जब अपने दुनिया से चलि जायब तऽ की एतऽ की हैत ओहि धन सम्पत्ति के? बाद में तऽ पुतोह सब बेच बिकिन कऽ खा जायत जे छै से। बाबू, आब धन सम्पत्ति तू रखे या कि डुबा ले कि भीख मांगे, आब ओहिसँ हमरा कोई मतलब। घर से हमरा जखनी बेघर कऽ देलक तऽ हमरा आब एहि संसार में पूरा दुनिया अन्हार भऽ गेल। जहिया से बौआ आइ हमर घरवाला जिंदा रहे तऽ तहिया हमरा घर दुआर और हमर संसार सुख सबटा रहे। जहिया से हमर घरवाला मरि गेल तहिया से हमरा लेल दुनिया में कुछ नहीं छै बाबू। ये काकी, कतऽ जायब? सुनू, इम्हर आउ, इम्हर, इम्हर आउ, इम्हर आउ। अरे, केहन बात करै छी अहाँ? कतऽ जायब? हैं, दुनिया कते टा के छै? जब अपन ने अपन के होइ छै तऽ पराया के के कर हेतै? हैं, इम्हर आउ, इम्हर आउ, बैसू। एना जे अहाँ जे छै से विपरीत भऽ कऽ जे छै से, बैसू एतऽ कहलहुँ, एना विपरीत नहि हो, बुझलियै? अहाँ जे छै से ओ उएह घरमे रहू। अहाँके तऽ ओ चाहै छलै पुतहु जे केनाहितो कऽ बुढ़िया भागए, जे हम फ्री भऽ जाय, चाउर बेची, गहूँम बेची, हमरा कोइ कहनाहार नहि रहए। आ अहूँ जे छोड़ि छाड़ि कऽ चलि जेबै तऽ अहाँके जे छै से फेर के जे छै से ओकर घरके आगे देखत? बाबू, हाथ जोड़ कऽ कहै छै बेटा, हमरा ओहि घर के नहीं, हमरा आब कहियो ओहि बेटा पुतोह लगन जायला भीतरिया मारि मारैया, भीतरिया सौंसे लगैया कि गुड़ नहि तऽ हमर देह सब केहन फूलल या। जमाना बाबू। आबि गेलै बुझक तऽ बेटा मारैया अहाँके? बेटो मारैया, पुतहुओ मारैया। हे भगवान, केहन जमाना आबि बाबू। गेलै बुझक तऽ। खा ले, खाय ला बना लैया, ओतऽ टटका खाना सब खैया, बसिया तऽ बसिया ऐंठ जूठ जे बचैया से कनि दैया खाय ला। दैबा हो दैबा, बुझक तऽ, बुझक तऽ जे छै से मायके कहीं लोक एते दुख देलकै हन। ऐं, जे मायके एते दुख देतै तऽ ओकरा सुख कहाँसँ मिलतै? ऐं, एकरा सबके तऽ पिलुआ फड़तै। लेकिन अहाँ घबराउ नहि। अरे, समाज सब बढ़ि कऽ छै। ऐं, समाज जे छै से एकरा छै ने कहनाहार ये नहि, अगर कोई इम्हर घर के लोक छै तऽ बेटा, अहाँ कतहु नहि जाउ। के कहतै? कोन समाज के बाजऽ दै छै? अहाँ हमरा ओतऽ चलू, हमरा ओतऽ रहू, आ एहिके बाद हम जाकऽ ओकरा देखबै कोन गंजन करै छी। अहाँ कतहु नहि जाउ। की भऽ गेलै जे छै से ओ अगर हमसब बेटा समान नहि छी अहाँके? हाँ बाबू, हाँ? हमर बेटा समान छै, लेकिन अहूँ के गारि दे काकी आ माय में की अंतर होइ छै? मौगी के मुंह छुटल छै, अहूँ कोनो के बात गारि नहि दे। अगर हमरा एगो घर बसबऽ के लेल 100 गाइडे सुनऽ पड़त तऽ हम सुनऽ के लेल तैयार छी। काकी, चलू, घर चलू। बुझक तऽ केहन जमाना एलै, हे भगवान, केहन जमाना एलै। ऐं, एतऽ बुझक तऽ जे छै से लोक तीर्थ स्थान जाइए, धर्म कर्म करैए, आ एतऽ घरके जे देवी देवता छै माय बाप, एकरा जे छै से लोक जे छै हैया गंजन करै छै, गारि दै छै, घरसँ भगा दै छै। हे भगवान, ओ कोन धर्म ओ लगतै? कतबो तीर्थ स्थान जेतै तऽ ओ कतबो धर्म हेतै? भाभी, भाभी ये के ओ गुड्डी दाई आनि देलो बिस्कुट? हाँ। अच्छा चलू, बढ़िया के लिए आनि देली। ई लिअ, एगो बिस्कुट अहाँ खा लेब के। और हे, कहियो कहियो जब बाजार कोनो कोनो सामान आनि देलिया तऽ अहाँ आनि देल करब के। की बात भाभी, खाली बिस्कुटे मंगा के खाइ छियै? दाई ये, मन हो है तऽ नहि खाओ। पहिले अपन मन के मारि के रखै छलियै। बुढ़िया जे घर में रहै छला तऽ माय के माय, कुछो जे लबती बाहर भीतर से खाय पिए ला तऽ बुढ़िया के जेना आँखि में गड़ जाइ छलै ई बेटखौकी के बेटी के, बुढ़िया के, बुढ़ौरी के। ताहि दुआरे मुड़ी पकड़ के घरे से भगा देली, जो बुढ़िया के भगा देली। अब तऽ जे मन होते से मंगा मंगा खेबै, चाहे मोमोज हो, बर्गर हो, पिज्जा हो, बिस्कुट हो, कुरकुरे हो, कुछ भी हो, मंगा मंगा खेबै। कहलहुँ, दादी माँ नहि छथिन की? नहि छै बुढ़िया। बुढ़िया के मुड़ी पकड़ के रगड़ के भगा देलियै तब न हम फ्री भऽ गेलियै। अगर बुढ़िया जे रहै छलै तऽ हरदम हमरा शासन में रखै छल। आँय, जेना ओकर बाप के कमाल खाइत रही अपन स्या के छोड़ि कऽ, तहिना हरदम शासन में रखैत रहै छला हमरा। कहलहुँ कि दादी माँ असगरे कतऽ जेथिन? अरे बुढ़िया कतौ मरो जरो, हमरा ओकरा से कोन मतलब या। काल कंटक के कहुना कहुना कतऽ घर से भऽ गेली, आब ओकर चिंता करब? आब तऽ फ्री भऽ कऽ रहऽ के छै। अहाँके भैया के फोन कऽ कऽ कहलियै या कि यौ, काज पर से जे आयब तऽ खस्सी के मीट लेने आयब, साँझ में बनेबै। अहूँ आयब, कटोरी एक कटोरी देब हमरा के। अरे फ्री अहाँ केना भऽ जेबै? अहाँ की चाहलियै कि बुढ़िया के घर से भगा दिया, फ्री भऽ जाय? आँय, अहाँके कनिको ज्ञान नहि यऽ, दया माया नहि यऽ? आइये अहाँ घर से जे बूढ़ी के जे भगा देलियन से अहाँ ई नहि सोचलियै कि कतऽ छै बूढ़ ठेर, कतऽ जेतै? आँय, हमरा दया माया नहि छै, हम घर से भगा देलियै। अगर अहीं बाबा बड़ दयालु छी तऽ किया ने बुढ़िया के लऽ कऽ अपना घर पर चलि गेलियै? किया हमरा घर घुरा के लौले हन? तऽ हमरे कमा कमा के बुढ़िया देलकै ने भरि जनम, हमरे जे छै से ई घर बना देलकै, हमरे लए ने जे बुढ़िया के हम दिए गो। ओके, ओते ओकर कर्तव्य बनै छै। बेटा किया जन्मेलकै? अगर नहि छलै जन्माबऽ के तऽ नहि जन्मेतै। जन्मेलकै तऽ ओंघरा के थोड़ी छोड़ि देतै? बेटा करबे करतै। अहाँ नहि बजै छी, ई कलयुग बाजि रहल छै, ई समय बाजि रहल छै। आइये साउस के एना लोक जे छै से ई करै छै? एकरा गारि देलियै, बुढ़िया के मुड़ी पकड़ि कऽ घर से भगा देलियै, एकर घर दुआरि नहि छै? हैं? नहि छै। एहन बेमरिया बुढ़िया के राखू घर में, हम बीमारी पटाबै ले। एकरा दमा के बीमारी है, हमरा छिपा बाटी में खेत, ओकरा से तऽ हमरो दमा भऽ जायत कि हम जुआनी में मरि जायब। अच्छा अच्छा अच्छा, एगो बात हमरा कहू कि काल्हि जाकऽ अगर अहाँके खुदा ने खास्ता किछु भऽ जाय, ताहिके मतलब छै अहाँके एतऽसँ भगा देतै? हैं, एतऽसँ भगा देतै? हमरा किया कुछ होत से? हमरा किया कुछ होत? जकरा होय तकरा धरो बीमारी, हमर दुश्मन के नहि। देखियौ, जब इंसान एक जगह रहै छै तऽ सुख दुख दुनूमे साथ देबाक चाही। आइ सुखके समयमे अहाँ रहबै आ दुखके समयमे कतऽ चलि जेबै? आइ बुढ़िया बेमार हेतै, अहाँ दबाइ नहि आनि देबै, एकरा देखरेख नहि करबै तऽ के देखरेख करतै? आइ चारि गो पुतहु तऽ नहि छै एकरा। आँय? आइ एहि तरहके बात जे अहाँ करबै तऽ गाँव समाजसँ बढ़ि कऽ तऽ अहाँ नहि छियै। हमरा दस गो समाज से मतलब नहीं है। अहीं बेसी फुरफुर जे उड़ै छी ना, से अहीं अपन घर बुढ़िया के लऽ कऽ चलि जाउ, अपने माय बना के राखब। ओना तऽ अहाँके माय बाप तऽ मरे गेल यऽ। जाउ ने, बुढ़िया के राखब, दिन राति सेवा करब, तरवा में तेल लगायब, अहीं के रहि जेतब। सही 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 बात। अहाँ नहि रखबै तऽ नहीं रखबै। अच्छा, कोनो बात हाँ, नहीं रखबै हम, जाउ। खूब एक खुला भऽ कऽ रहू आ खूब बना कऽ खाउ। रहबै ना। बुझलियै? आ खुला रहबै आ खुला खेबै। रहबै ना, आ खुला रहबै आ खुला खेबै। कहै नहीं है खाई अपना मर्दा के कमाई तऽ ल जाई का। हे, हम नहीं ल जेबै, हम छट छट करबै, छट छट करबै भाई कहतै। काकी, हमरा लागैया पुतोहु कम आ नचनिया के ज्यादा अहाँ लऽ एलियै। ऐं, ई पुतोहु कतौ से लागैया, ई तऽ बुझा रहल छै कोनो नाच करे वाली मौगी छै। रहबै ने नचनिया, अगर बाजार में चलै छै ने तऽ 10 गो के धक्का लागि जाइ। धक्का लगैया? जहिया धक्का लगत ने तहिया घर से निकलि कऽ कटोरा लऽ कऽ भीख मांगब। नहीं नहीं, बड़ा दया आबै है बउआ, तऽ लऽ जाउ न। अच्छा, ई हमरा नहीं चाही। अच्छा, ई कहू कि अहाँ के नैहर में अहाँ के माय के अगर अहाँ के भौजाई घर से बाहर निकालि देत, एना गारि बात देते, तऽ अहाँ के बुरा लागत कि नहि लागत? सबसे पहली बात, हमर माय एहन दगली कुटनी मनहूस मसमतिया नहीं है। अच्छा, हमर माय बाप सब जिंदा है, छट छट करे सब। अहाँ के हिसाब से बुढ़िया दोगली छै, कुटनी छै। एकरा चारि गो बेटा तऽ नहि छै? आफत छै। चारि गो बेटा पुतहु तऽ नहि छै जे चारू के दो अबै छै। एगो दर दुनिया में बेटा पुतहु अहाँ सब छियै, तऽ जे अरज लऽ के सबटा तऽ अहीं लए ने छै यै? हैं, कि दोसर तेसर लए छै? आइ अहाँ एकरा घर से बाहर निकालि देबै तऽ चारि गो तऽ नहि छै जे अहाँ निकालि देलियै तऽ दोसर लोग जेतै। हे, अहाँ के कहि दै छी, अहाँ दोगला जी के आबि कऽ हमरा अंगना हमरा कते पंचायती करै अहाँ नहि रखबै इएह ने नहि रखबै। अच्छा आ एगो बात कहि दै छी कथी? अहाँ नहि बुढ़िया के पैर पकड़ि कऽ लऽ गेलहुँ तऽ कहब जे छै से कहने रहए फुदी चलू ये कहियो काकी नहि एतै, चलू कहियो नहि। कोनो बात नहि काकी दुनिया बहुते बड़का छै चलू चलू हमरे घर पर आउ भगवान एते देने या हमरा ला जाओ ला जाओ दे नहीं है तो खूब के लुटेब खूब के लुटेब हमहूँ अपन लुटेब तऽ हमहूँ अपन रहब आब तऽ खुल्ला खायब बुढ़िया गेले कालकंटक घर से बड़ा आयल छल हम दोगला दोगल कुटना कहीं के पंचायती करेला ऐसा वो लड़का था जिसे मैं प्यार करती थी गदाय गदाय नैहर के जे याद आबै ह तऽ मोन करै ह कि मुड़ी पटक के आ जान दऽ देती रह गे माय गे माय सलवार सूट जे पहन के निकलै छलियै तऽ छौड़ा सब सीटी मारै छलै आँय नैहर में कते सुख करै छली है एकटा कोनो काम काज हमर माय नहि करे दै छलक हँ। आ जहिया से बियाह दान कऽ के सासुर में अयली तहिया से दिन चूल्ही राति चूल्ही खाना बनाबा बर्तन माजा घर के काम काज कर मन तऽ करै है कि कोनो काम काज नहि करती रह चुप्पे से जाके सुति रहती रह लेकिन बनतै नहि बनतै आउ काकी आउ कनिको चिंता नहि करू अरे ओ बेटा पुतोह नहि रखतै तऽ की भेलै अहाँके आँय? तऽ पहिलिए कहलहुँ बौआ जे मौगी बड़ हर जाइ छै अरे किछो नहि छै अहाँ कहब जे कहने रहए ओ मौगी आयत आ पैर पकड़ि कऽ अहाँके लऽ जायत कहाँ गेलहुँ ये आबि गेलहुँ अहाँ बुझियौ यौ एते सबेर सकाल आबि गेलहुँ अरे काज पर गेलियै कहाँ हम अरे काज पर जाइते छलै तऽ रास्तामे काकीके देखलियै काकी खूब कनै छलै हन आ कहै छलै जाइ छी हम मरऽ कटै लए हम जे छै से नहि जियब एकरा घरसँ जे छै से बेटा पुतहु निकालि देलकै हन एकरा घर पर गेलियै आ ओहिके बाद जाकऽ जे छै से कहलियै एकरा पुतहुके लेकिन ओ तेहन मौगी जे हमरेसँ लड़ऽ लागल हम कहलियै कि जे नहि नहि एकरा एखन केना छोड़बै अरे जकरा माय नहि छै तकरासँ मायके लहरि पूछू जे माय की होइ छै आँय? ओकर बेटा पुतहु निकालि देलकै ओ कतौ मरौ कटौ अहाँके कोन लेना देना है अहाँ अपना घर पर लिए लिए तऽ कथी धर्मशाला छै आइ देखियौ जे हमर माय जहिया जिंदा रहै छलै अहाँके कते सुख होइ छलै हन आँय आइ तीमन तरकारी काटि दै छलै चूल्हा पजारि दै छलै पानि भरि कऽ आनि दै छलै हन कल परसँ आइ मरि गेलै तऽ अकेले करऽ पड़ैया कि नहि करऽ पड़ैया तऽ ओकर उएह चीज जे छै से समझियौ इहो ओनाहिते साउसके दाखिल भेल बुझलियै तऽ जेनाहिते अपन माय तेनाहिते दोसरोके माय जेनाहिते अपन साउस तेनाहिते दोसरोके साउस आब बुझि लियौ जे एहि तरहके बात जब छलै एकरा तऽ छोड़नाइ तऽ उचित नहि छै इंसानियतके भी रहबाक चाही कहै छै अपने पेट भरे तो क्या भरे दस गो का पेट भर दीजिए तब जाके हुआ इंसानियत बुझलहुँ तऽ ताहि दुआरे अनलहुँ हन कहै नहि छै जे एक कर ककरो खुआ देलासँ अन्न नहि घटि जाइ छै ताहि दुआरे मनमे ओ नहि राखू अरे एक तऽ ओकर पुतहु जे छै से छैहे पापी कमसँ कम अहूँ तऽ हम तऽ धर्म कमा ली मन्दिर मस्जिदमे गेलासँ तऽ धर्म लोकके की हेतै पहिले तऽ कर्म नीक रहबाक चाही ने कहै छै कर्म नीक नहि केलहुँ आ मन्दिर मस्जिदमे जाइ छी इबादत आ पूजा पाठ करै लए तऽ ओतऽसँ की हेतै भगवानो कहै छै पहिले नीक कर्म कर हे बुढ़िया भूखल छै कए दिनसँ कनि लऽ कऽ आबियौ खाना लऽ कऽ जाउ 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 गे नहि माय मोन गे भर माय हम कहली कि गरम आउ। गरम खाना बनाबै छी हमर से खायत आ ई कहाँ कतऽ से चलि अरे एलै हम अरे हमरा आँय? नहि जा दे बाबू बैसू बैसू काकी इम्हर मरि बैसू बैसू अहाँ बैसू एतऽ अरे हमर हिस्सा अहाँ दऽ दियौ ने हम भूखले रहब कोनो बात नहि। आइयो अहाँ किया भूखले रहबै आय ओकरा कम देबै खाय ला अहाँके भरपूर देब खाय ला एहन कोनो बात नहि छै कहलियै काकी नहि कानू सेब खाउ लिअ अरे चूना लाल जे छै ने से चूना लाल के हम सबटा बात समझेबै बुझलियै चूना लाल के हम कहबै जे छै से एना बात बौआ नहि कर कनिया ओहन भऽ गेलो तऽ की भेलो कम से कम माय तऽ जे छै से मायके तऽ तू अपने देखही आँय जिया बेटा जुग जुग लाख बरिस आइ हमरा फल फूल खियाबै छी बाबू एहिके तऽ जिंदगी में आँखो ने देखऽ हलिए देलियै काकी सब खाओ जहिया से हमर पुतहु एलै तहिया से आँखो ने देखऽ दै छलै हो बाबू हलिए हलिए पुतोह काकी के सामने में ओहन करतब करे पड़े है तब जाके पुतोह मानदान करे है इहो कोनो गलती कैले होथिन तें ने हिनका पुतहु मार अरे पीट के भगेल गलती तऽ गलती तऽ करै छलै काकी जे कोनो बेजाय करै छलै पुतहु तऽ ओहिमे टोकारा दऽ दै छलै जे कनिया ई गलती नहि कर एहन काज नहि कर कनिया जे घरमे कमा कऽ नहि यऽ हमरा बेटा ओहिमे उएह हिसाबसँ खेबो करो आ दूगो रुपया बचेबो करो समय के हिसाबसँ इएह सब बात बाजि दे तऽ पुतोह के लहर मारि दे जे बुढ़िया किया टोकारा बजबै इएह नहि ये हँ हँ बाबू खाओ एते खाओ नहि सेब बजै खाओ नहि खाओ बाबू खाओ ने काकी खाओ, खाओ ने खाओ नहि ने। चिंता करू खाओ ने बेटा लेकिन खाओ। एगो बात कहू काकी हँ बेटा आइ हमरा तऽ नहि बजबाक चाही अहाँ कहब जे खुआ कऽ बेज्जत करैया कक्का जे जिंदा रहै तऽ सबके दूसै कक्का बुझलियै सबके जा कऽ दूसै कि तोरा घरमे एना तोरा घरमे एना आओर आइ जा कऽ जे छै से देखियौ ओकरे घरमे एना भऽ रहल छै कहै नहि छै जे सब दिन लोग के तू दुसल अब करब के कर बुराई आ तोरे ही घर में तोहर पुतहुआ दिल क बैंड बजाई अब की करबहो। काका तऽ छैहे नहि जे काका के हम ई बात कहबै। काका तऽ चलि गेलै। आर पहिले काका जे जिंदा रहै तऽ सबके कुटी चालि करै। हैं आइ देख लियौ काका एहि दुनियासँ गेलै, कमा खटा कऽ देलकै तब तक काकाके तरुआ भुजुआ मिलै छलै आ काकाके जाइते मातर हैया अहाँके देखियौ घरसँ बाहर हँ पुतोहु बेटा। निकालि देलक। सही कहै छियै, एको गो बात गलत नहि। खाओ खाओ काकी, अरे लाओ कोटी लाओ, ये हटाओ। धो दियौ ने, खा लेतै अपने। केते अहाँ एते बहुत अहाँ देखावा करत रहै। हँ हँ गे मौगी, रहि रहि कऽ देवघर कहै छै चलै ले आ अयोध्या काशी चल गे। असली अयोध्या काशी एतऽ छै गे। कहै छै कि जे भूखे को अन्न दो, प्यासे को पानी दो, एहिसँ बड़का धर्म और पुण्य कतौ नहि छै। पानि लेब काकी? अहाँके भलियै। खाना निकाल दू? हमरा बाद में खायब, हम जा रहल छियै। पहिले हम चुना ललवा के भेंट करबै। नहि बुझली, ओ औरत छलै, ओकरा से हम मुंह की लगाओ? ओ तऽ 10 गो तरह के कोनो बात कहितु हमरा फंसा दैता। की ये काकी? बाबू, हमरा बेटा के की खाओ। कहब, हमर बेटो तेहने छै। अच्छा अच्छा, बेटा तेहने छै, बेटा के की करतै? आब बियाह शादी भेला के बाद ओकरा बहु 100 बात सिखबैत हेतै आ नहि करतै तऽ बहु छोड़ि कऽ चलि जेतै, ताहि डरसँ ओ अहाँके जेना जेना बहु पट्टा पढ़बैत हेतै तेना तेना अहाँके साथ करैत हैत। लेकिन कहब, देखियौ, आदमी अन्हार में जे रहै छै ने तऽ ओ भटकि जाइ छै आ इजोत होइ छै तऽ रास्ता देखाइ छै। तऽ ओकरा जखन कोनो बात समझेबै ने तऽ ओकर ज्ञान खुलतै आ तब जा कऽ देखबै ओ कनिया पर शासन करतै आ दुनू प्राणी पैर पकड़ि कऽ अहाँके लऽ जायत। बुझलियै? नहि अहाँ बाबू, खाउ ने ये। हमरा अहाँ भरोसा नहि। अहाँके लऽ जायत दुनू प्राणी, आयत आ पैर पकड़ि कऽ नहि लऽ गेल तऽ फेर की कहबै? यै सुनू, एकरा जे छै से बिछौन कऽ दियौ, काकी खा कऽ आराम करतै। माथा में कनि तेल धऽ देबै काकी के। बिछौन पर गुलाब के फूल छीट देबै, तकिया लगा देबै। देखै छियै काकी? 8 गत्तर में तेल हंसैत देबै। अहाँके पहिला बेर की कहलहुँ, घर घर देखा एके लेखा। आइ देखियौ ने हैया बजनाइ देखियौ, बजनाइ देखियौ जे केहन छै। सब आइ काल्हि के जे पुतोहु अबै छै सबके बोली में मिरचाइ छै ठूसल। बाबू, हमहूँ सब रहियै पुतोहु, हमरो सबके साउस रहे, काने कान ने जाने खाउ, जे केना खाउ, खाउ। साउस पुतोहु रहै छै। अरे अहाँ वाला जे परतर करते आजुक औरत तऽ कतऽ से हेतै? अहाँ सब पुरान लोक भेलियै, आइ तक अहाँ सबके माथ पर से साड़ी नहि गिरल आ एगो हैया देखियौ बिपाशा बसु के, पूरा बिपाशा बसु बनि कऽ साड़ी उघारि कऽ मर्द सिक इम्हर गड्ढल इम्हर इम्हर इम्हर। कथी कहै छै अहाँ? एकरा आइ धऽ दै छै 2-4 लाख। नहि जाने। बैस एतऽ, बैस एतऽ, बैठ। कथी पहिले- अहाँ हमरा पहिले कहै? एक पहिले माथा पर में साड़ी राख। जै औरत के संस्कार नहि ओ औरत औरत कथी के? संस्कार से नहि रहै छै। देखी ई भेलै ने, ई भेलै औरत वाला लक्षण। आ जेना मर्द जकाँ एना कऽ कऽ छलै हन मुँह कान केने। हमे आर सुति कऽ उठिए तऽ अंगना घर बहारि कऽ आ साउस ससुर के ए पानि आनि कऽ खाउ गोर अहाँ। लगियै। उ सब कहबै नहि एकरा ई सब होय वाला। उ डर से लाठी के डर से घोघ तनलकै ना। हम जेबै आ तुरंत घोघ हटा कऽ हुआ दरवाजा पर बैस जेतै, 10 गो छोरा साथे हाँ ही करतै। बुझलियै काकी? अहाँ खाउ आ खा कऽ आराम करू, हम कनि भेंट करै छी चूना लाल सँ। देखिए मर्दाबा चलि गेलै। हँ कहलियै ने काकी, सब दिन अरैज अरैज के देखिन बेटा पुतोह के आ केना लप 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 खाइ छथिन। आँय, ई बनावे में मेहनत लगलै ह, बगैर मेहनत के दालि भात तरकारी नहीं बनि गेलै ह। ओने पुतोह घप घप करैत होतै आ एने लप लप खाइ छथिन। एकरो अथी लाज लिहाज हिनका नहीं होइ छन? आँय, अपन बेटा पुतोह के जान छोड़ के आ दोसरा के माथा पर बैठे ला आयल हँ बोझ बन के। कहे नहीं है, हियाँ हमरा अपना घर के काम काज होबे नहीं करत रहे। केना केना के हम काम काज करै छी से तऽ हमही जानै छी। कनिया केहन बात बनै छै, सहिए कहै छै, घर दही तऽ बाहरो दही आ घर में सुख तऽ बाहरो सुख। हाँ डार्लिंग, हाँ हाँ, दो चिकन लॉलीपॉप ले लिए हैं, हाँ 2 प्लेट हंडी मटन ले लिए हैं, हाँ हाँ तंदूरी रोटी से ले लिए हैं। रे चुनालाल, अरे अरे रे चुनालाल, एक मिनट रखिए फोन। कहलिए कि जे भोज नहीं खेमे? भोज कतऽ है भाईजी यौ? ए अनार काका ई कह रहल छै जते मर्जी रसगुल्ला खो। अरे तो के कोन खुशी में भाईजी? ए खुशी में कि संपैत हाथ लगले हन, एते बड़का संपैत हाथ लगले आ खुशी कहै छी। ओ जमीन जथा लै है नै? जमीन जथा ल रहले हन आ एतऽ जे छै तोहर में स्कॉर्पियो से पहुंचो गेलो पहिलो हे। हमर माय? हाँ। हमर माय किया स्कॉर्पियो से गेलै? बुझी तऽ उएह ने जमीन लिखतै रे। हमर माय जमीन लिखतै? कोन जमीन हो? रे बुझहक कहै नहि छै गूगल पर में जाके गूगल सर्च कऽ रहल छै रे, तोरे ने जमीन तथा घर घरारी सब बिक रहल हन आइ। है एना केना घर घरारी हमर माय बेच देतै हो? है केना बेच देतै जमीन जथा? बुझही तऽ तोहर माय नहि बेचतै तऽ तोहर साउस ससुर बेचतै रौ। ऐं छै तोहर माय के तऽ बेचतै के? अरे हम बेचबे नहि करै छियै तऽ हमर माय किया बेच देतै? है देखी हमरा जे पता चलल हन सूत्रों के मुताबिक, हाँ। पता चलल हन कि तू दुनू प्राणी जे छै से तू अपन माय के खाय लए नहि दै छली हन, घर से भगा देलही, गारा गंजन करै छली हन, मारे पीटे छली हन। ताहि पर में तोहर माय की केलकै जे अनार काका के हाथे सारा संपत्ति बेच रहल छै, सारा संपत्ति बेच कऽ ई गया चलि जेतै। गया चलि जेतै? हाँ, गया में जे छै से अपन चूड़ा दही खेतै आ ओतै एक दिन मरतै तऽ पिंडदान भऽ जेतै। अरे तोरी के बुझलही? सबटा जमीन जथा हमर माय बेच के आ गया चलि जेतै तऽ हमसब फेर कतऽ रहबै दुनू प्राणी? अच्छा तू रूम लै ला चाहै छी तऽ 1500 रुपया में एगो एल्वेस्टर वाला रूम छै लऽ ले ने, चौके पर में एगो लगा रहले हन लगान काका। अरे, एते सुंदर घर बनेलहुँ हन कोठा के, हाँ, आ से बेच बिकिन के हम जाउ भाड़ा पर लै ला रूम। तऽ की करबी बौआ, आब तऽ दुनू प्राणी के भाड़ा पर लिए पड़तौ, कियाकि आब तऽ एहिमे जे छै से सब जे जमीन लेतै जे घर लेतै ओ तऽ उ रहतै ने रे। अरे सतकठवा खेत छलो कतौ रास्ता कात में? हाँ मेने रोड में छले, करोड़ों के जमीन छै। ए ई तऽ देखी 6 लाख रुपया में दऽ देलकै जे छै। 6 लाख रुपया कट्ठा? हाँ, हाँ। अरे तोरी के बुझक ई तऽ सबटा हाथ से बेहाथ भऽ जेतै। चलै छी बौआ, हमरो बदल के रजिस्ट्री में कागज सब लऽ कऽ जाइ छै। नहि, नहि, हमरा भाईजी, छोट टाइम सुनू नहि ने, है। सुनू ने। की? हमर में अखन कतऽ हेतै कहू ना। आइ छोड़ दे तोरा ओहिसँ कोन ला, तू बहु नोंग जो ने, बहु के चिकन लॉलीपॉप ओ चिकन हंडी सब खुआही, नहि बुझलही? माय से कोन लेना देना, माय मरो खटि जेतै तऽ कोन लेना देना। अरे कहू अखन ना बहु सन भाईजी कहू ना, हम अखन ते जेबै माय के हम मना के ए माय के अपना घर मनबै छै। एना कर जे दुनू प्राणी चलि जो जे छै से, तू नहि हेतौ तऽ तू चलि जो ने अपन सासुरे, सासुर में साउस खूब कऽ धऽ कऽ देतौ, है। नहि बुझलही? सासुर में जेबै घर जमैया ए। बस जाबै, राति दिन हमरा गारि देत बियाह ओतुका भेला लोक के सब। बाद ई माय बाप थोड़े रहै छै, बियाह भेला के बाद साउस ससुर माय बाप भऽ जाइ छै, उएह ने जनमेलको तोरा रे कुकुर बानर कहीं के रे, तऽ केहन बात मारबो करै लाइट छी भाईजी, भाईजी गोर लगै छी हे। मारबो लाइट सीधा उमर भसका देबो हम सीधा। लाज सर एबाक चाही कहीं के परचट्टा कहीं के नहीं तर बहु जो जो बात चोटा को सिखाया सो सो बात ये किया। एक बार माई को जो है नहीं देखा, तुम्हारी मम्मी कितनी कलप रही थी और बोल रही थी कि जी यहाँ पर में जो है पुतहु तो ऐसा हो गया, बेटा भी हमारा जो है गाली देता है, लाता मैं पर में ला चलाता है रे। अब भट्ट को सारा जमीन जर जमीन बेच के अब जा रही है और भिखारी के तरह दोनों प्राणी बउआना रोड पे रहो अब। हे भगवान, अगर घर घरारी हमर माय बेच देते, जमीन जता बेच देते तो फिर कतऽ रहबै दुनू प्राणी? आय कतऽ रहबै? सबटा ई मौगी के बात में आबि के हम अपन माय के गाड़ी बात दै छलहुँ, आय मारै छलहुँ, पीटै छलहुँ। आइ देखक हमरा माय के हमर घरवाली भगा देलकै ठोटी पकड़ के घर से। आय आइ हमर माय कोन कदम उठा लेलकै? कोठबा कोठरिया ना सोहाय, सैया लेके अलगे रहब, बेच के हम नहिरा चल जाब, सैया लेके अलगे रहब। कोठबा कोठरिया ना सोहाय, पिया लेके अलगे रहब, बेच के हम नहिरा चल जाब, सैया लेके अलगे रहब। ये की मना रहल छै गे? ये की अब सगुन मना रहल छै तू? आँय, कहै नहि छै जे रोगी के भावे से वैदा फरमावे। आँय, गे गे अब सगुन कहाँ के नहीं तर। अरे की बात गे तू की बेच बिकिन के नहिरा जबी? आँय, आ तऽ बेच बिकिन के तऽ हैया सबटा जमीन जथा में जा रहल हो परियास। आँय, बुढ़िया जी घर दुआर जमीन जथा बेच कर परियास जा रहल है। हाँ जा रहल हो कर अनार काका के साथे हवे स्कॉर्पियो में बैस के जाय हो। हाँ? लिखित अब सबटा कह देती अपन। हाँ? ओकरा नाम से। हाँ? बेच भी कीन देते ओकरा नाम। अब लैत रही है जइया कटोरा लगा भीख मांगे ले जई है। अरे हम त कहलिए बुढ़िया मर गेलै, अखन तक बुढ़िया जिंदे छै। आय मर गेलै, मर गेलै। हाँ। एते दिन तोरे कारण तोरे बात में आबि के हम अपन माय के गारि बात दै छलहुँ, मारे पीटे छलहुँ। आइ की केलकै? आइ की केलकै? आइयो आइ घर से बेघर करे ले जा रहल हो ना। वएह तऽ, अगर बुढ़िया बेच दे सब तऽ अपना सब कतऽ रहबै? रोड पे करो लगे भीख मांगबै किया? तोरा माथा में तो भूसा कसले छलो, हमरो माथा में तू भूसा कस देले। आएंगे जे बाप में हमरा अरज अरज के एते कोठा महल सब पीट देलक। आय, हम जिंदगी भर साला के कामयाब तैयो ना हमरा एते वएह 10,000 के नौकरी करै छी, ओहिमे कतेक हम कऽ सकै छी? बात तऽ सही कतेक कऽ कहै सकै छी। छी? कहियो नहि होतै साथे आइ चलऽ बाप ने। हमर अरज अरज के बिल्डिंग पीट देलकै आ ओकरे परिवार के तू मारि पीट के ठोटी पकड़ के भगा देली घर से। आँय, अरे कते ओकरा आत्मा के ठेस पहुंचल हेतै। तऽ आब होतै की से सोचू ना, की करबै आब आगे? की करबिही, चल कने तो पासा पलट दही। पासा पलट दही? हाँ। यानी कि चल हाथ गोर पकड़ के माफी मांग ली है कि जे गलती भेलै से भेलै, आइ तारीख के बाद एहन गलती नहीं हेतै। अहाँके माय के हम हाथ गोर पकड़ब, हाथ जोड़ब, ओकरा सामने गिर गिर आयब कखनो नहि। कहियो नहि? नहि। तऽ कतऽ अभी, कतऽ अभी जब ई बेच बिकिन देतौ माय तब? हाँ, आ सबसे बड़का तऽ लिखित में हवे गवाह हमें जा रहल हो दीपक भाईजी, उएह करता धरता है सबटा काम। दोगला। हाँ। अपना घर लेके आयल छलै बुढ़िया के, उ लऽ के आयल रहल, लेकिन हम नहि रखलियै। कहलियै बड़ दया माया लगे तऽ लऽ जा अपने ओतऽ, अपने ओतऽ राखब। के सब जाए है गाँव के? गाँव के आदमी सब के सब जाए है कन कहचरी में से पता छौ? के? हाँ, देखी अनार काका के नाम से लिखते जमीन जथा। हाँ। इमली काका है कन तोरा गवाह में। हाँ। लिखित में तोरा भऽ गेलौ दीपक भाईजी। हाँ। करता धरता सबटा उएह छौ। हाँ। हाँ? और आदमी सब है 5 गो, सब बलोरो में जा रहल हो, अब रसगुल्ला खेतै कचहरी में आ ओते लिख देतौ माय सबटा। यानी कि जमीन। सबटा किए करा ई दीपका के हा, ई दीपका ते करा रहल है, सही बात। चलो दुनू गोटे हाथ गोड़ जोड़ के केना के पैर पकड़ के बुढ़िया के लऽ आबै छी, पासा पलट नहीं तऽ रोड पर आबि जायब। हाँ, आब जा तोरा एते तक करे पड़तो, हमर माय थू फेकतो आ ओइ के चाटे पड़तो। हाँ। छिया। आ नहीं करबिही तऽ लीहे, लीहे बाप के ढुल्ला। नहीं यौ। जइहा नैरा में बैस के, जे ओकरा करऽ याद पड़तै, जे करऽ पड़तै से करबै, लेकिन चुपचाप जल्दी चलो, इससे पहले कि देर हो जाए, चलो ना। बौआ कतऽ हमरा अहाँ लऽ जाइ छी? काकी एगो बहुत बड़ा जे छै से खेल खेलऽ जा रहल छियै, जेकर आब अंतिमे सीन चलि रहलै हन। अहाँ चलू ने, देखियौ ने, हम अहाँके कहने छलहुँ ने कि बेटा पुतहु आयत दौड़ल, देखबै अखने तुरन्ते एतै। चल माफी जा जा जा, माफी मांग। बुझियौ ये माफी जेनाहिते मांग। कहलियै तेनाहिते भऽ गेलै ये। जा जा जा, हाय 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 हाय, बुझक हौ ई साउस के गेलै हन पैर छुऐ ले। हाय काकी ने छूतै पैर एकरा। भाजी, हाँ, हमरा कनिया हमे किया भीड़ गेल? साउस छूतै पुतहु के पैर ने रौ। नहीं, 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 हमर कनिया छूतै हमरा माय के पैर। हैं? हाँ। बुझियौ, अरे एकरा किया पैर छूतै? ई त पापिन छै, है। ई त नरकिन छै, एकरा किया छूतै? केहन बात के करै कहलक? छियै? हैं? केहन बात करै छियै? ई अच्छा। तऽ माता छथिन। माता? माता पिता देवता होइ छै ना। माता कथी होइ छै? माता पिता देवता समान होइ छै। बुझा हुनकर कहू। चरण में चारू धाम होइ छै। आहा, ज्ञान के गंगा बहि रहल छै। पकड़ ना पैर। नहीं बौआ, नहीं बौआ रे, नहीं बुझलियो बात। हे हे, चरण छोड़ दियो काकी, ओनाहिते जे छै गोर नहीं लगै के छै काकी, पहिले से गोर छै। भाईजी, अहाँ हमरा से ई नहि समझ आयल कि दुनू प्राणी बाप बाप कऽ कऽ किया एखन पैर पर पकड़ि रहल छी। देखियो भाईजी। हाँ। बात एहन छै, जहिया से हम बियाह केलहुँ किछु दिन के बाद ई हमरा कान भरे लगल। अच्छा। माय के बारे में भला बुरा कहे लगल। अच्छा। हम कन्या के बात मान गेलिए, माय के बात एको रत्ती सुने नहीं चलिए। ओ। उएह के कारण आइ एते बड़का बात भऽ रहल छै। आइ जे माय जमीन जथा बेच देतै तऽ हम दुनू प्राणी घर से बेघर भऽ जायब, कतौ भऽ ए गेलै। देखै छी काका जा रहल छै, पहचान में काके बनल छै गवाह, हम हमही अपना बनल कनिया के छियै। बना देलियै हन। बुझियौ। आ बुझी आ सब आदमी जा रहल छै ओहिमे। अहाँ नहि बाजू भाईजी, आब कहियो हमरा माय। बौआ हमरा माय कहै किया कहै छै? माय कतऽ से अयतौ? तू हमरा जन्म देने छी गे, 9 महीना कोख में रखने छै। मैं जन्म देन छौ? हाँ। हम बुझलियै बहु जन्म देन छौ। केहन बात करै छी बा? अगर एहन बात रहितै तऽ ई अहाँके बाते नहि कहियो सुनतै, आ जे माय एकरा जे छै से पोसि पालि कऽ बड़ा केलखन एको बेर कम से कम सुनतै। अहाँ जेना जेना पट्टी पढ़लियै तेना तेना ई पढ़लकै, आ जाहिके कारण आइ एकर जे छै किस्मत जे छै से विशेष। चलू काकी, लेट होइ छै रजिस्ट्री में। चलू ने, माय, जल्दी, कहाँ जल्दी जाइ क्या छी करै तू? छियै? आँय? कहाँ जाइ छी? कोर्ट जाइ छै। कोर्ट के जाय के कोई जरूरी नहीं रजिस्ट्री छै। ऑफिस जाइ छै, रजिस्ट्री हेतै। अरे कथी के रजिस्ट्री होतै? अहीं के जर जमीन सबटा जे छै से लिख देलकै ने। किया बेटा पुतहु मरि गेलै से? बेटा पुतहु तऽ रखबे नहि करतै तऽ की रखबै हेतै? किया नहि? अहाँ बेसी बुझै छियै, रखबै नहि। कनिया। रखबै। बेटा अच्छा। पुतहु तऽ तखने मरि गेलै जखन हमरा घर से कंठ पकड़ि कऽ अहाँ निकालि देलियै। नेने आगो, कलम नेने आगो, जल्दी जल्दी। माय केहन बात करै छथिन? अहाँ रे जाने अनजाने हमरा से गलती भऽ गेलै, एहि गलती के सजा एते बड़का नहि देथुन, हमरा सबके घर से बेघर नहि करथुन। ओ गलती भऽ गेलै? हाँ भाई। यानी आब राखै लए तैयार छियै? तरवा में तेल लगेबै माय के हम। अच्छा। सुबह शाम सेवा करबै। आ फेर बाद में जाकऽ जे छै गरिएबै? नहि। हैं? नहि। अच्छा। आइ तारीख के बाद हम कहियो नहि कोनो बात लेकिन तोरा कहबै। सबके बात पर हमरा विश्वास नहीं है। विश्वास करऽ पड़तै। पड़तै। नहि नहि नहि, विश्वास करऽ पड़तै। कका। हँ बौआ। देखलहक चाल, एकरा सबके कहलियै जे तोहर जर जमीन बेच देलको मे, तऽ देखऽ केना जे छै से एलै हन पैर पकड़ै लए, आ पहिले गारि दै छलै हन। पहिले एते गारि दै छलै से नहि कही, आ तुरन्ते रंग बदलि गेलै। देखलक देखलक, ताहि दुआरे भरोसा नहि करे के छै, एकरा सबसँ साइन करबा लै के छै। सहिए में, सही में कोनो गारंटी नहि। माय, अरे बाल बच्चा से तऽ गलती भए जाइ छै, लेकिन माय बाप ओकरा कतबो गलती के माफ कर दै छै। अहे माय। देखक सुनै, किछु नहि, तू सब अगर रखबीही, अगर माय बाप के, माय के रखबीही अगर, तऽ ओहिके लेल जे छै से तोरा सबके एगो कागज पर में साइन कोर्ट के कागज पर करऽ कऽ पड़तै। देबै। अगर बुढ़िया के खरोच एलै कहियो, तोहर घरवाली अगर गारि देलकै, तऽ बुझलिहे जर जमीन जते छौ सबटा जे छै से जामुन काका ठीक लिखा छै लेतै अपन। मंजूर है हमरा। काका। हँ, ई बौआ। कागज ले आ कोर्ट लऽ जाके एकरा दुनू के साइन ठीक छै। कराबो। ठीक छै, ठीक छै। दुनू के साइन कराबो, कियाकि ई सब गिरगिट ये, पहिले देखक देखै लए नहि चाहै छलै, आ बुझलकै जे जर जमीन बेच रहल यऽ, तऽ दुनू आबि गेलै बेटा पुतहु। आब ज्यादा सेवा करै लए आबै छै। एकरा दुनू के एकरा जे लिखबाबो। कहब से हम करै लए नहि तैयार छी। नहि, एकरा काकी। हाँ बौआ। आब दिक्कत नहि ने? नहीं बाबू, जीते रहू अहाँ, जाय में पड़लिए गे काकी गे, जेनाहिते तू ओकर माय भेली तेनाहिते हमरो माये भेलै। हाँ, बाबू। ताहि दुआरे आब कोनो दिक्कत नहि, जो जो जे छै से बढ़िया से रही है। ठीक। देख लेलिए दर्शक बंधु, आइ काल्हि के केहन कलयुग में बेटा पुतोहु सब भऽ गेलै। पहिले देखै लए नहि चाहै छलै माय के, आ जखने पता लगलै कि माय आब सब जर जमीन बेच रहल यऽ, कि धराक से एलै, आब कहै छै तरवा में घी लऽ कऽ घी लऽ कऽ रगड़बै। तऽ एहने एहने छै, एकरा कहल जाइ छै लोभी जमाना। आइ काल्हि के समय में सब लोभ से भरल छै। लेकिन अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ कि माय बाप के कखनो दुख तकलीफ नहि दियौ। अहाँके ई नहि कहै छी कि अहाँ अपन परिवारके घरसँ भगा दिअ, परिवारोके देखियौ आ मायो बापके देखियौ। अगर माय बापके घरसँ भगा देबै, अगर ओ कलपतै तऽ केकरा पड़तै? अहीँके नहि पड़त? काल्हि जाकऽ ओकरा किछु भऽ जेतै तऽ समाजके लोक केकरा बुरा कहतै? अहीँके कहत। ताहि दुआरे माय बापके कखनो दुख तकलीफ नहि दियौ। जएह भगवान अहाँके देने छथि, उएहमे जे छै सब आदमी मिलजुलि कऽ रहू। दर्शक बन्धु, वीडियो केहन लागल? अगर नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा अहाँ कमेंट करब, वीडियो के लाइक करब, चैनल के सब्सक्राइब करब आ ज्यादा से ज्यादा शेयर करबै। फेर मिलब नया वीडियो के साथ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।